सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियो में बतावल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं का मैथिली का 5म चैप्टर जिनक नाम अछि भोजन। भोजन एक प्रकार के कथा अछि जिनक कथाकार अछि राजमोहन झा। कथा के स्टार्ट करे से पहले हम अहाँ सबके बता दी कि एहिसँ पहिले 4 चैप्टर के वीडियो बना देने छी। अगर अहाँ सब ओहि वीडियो के नहीं देखलियै या तो ओकर लिंक अहाँके डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जायत, ओतऽ से अहाँ एहि वीडियो के ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव क्वेश्चन देख सकै छियै। 5म जे चैप्टर अछि भोजन, भोजन कथा के जे लेखक राजमोहन झा अछि ओकर बारे में कुछ जानकारी अहाँ लऽ लिअ। तऽ राजमोहन झा के जे जन्म अछि ओ 27 अगस्त 1934 ईस्वी के वैशाली जिला के बाजितपुर गाम में भेल छल। ठीक छै, ई एकटा स्कूल में अध्यापक अछि, तहिना ओकर पत्नी के नाम ममता अछि, ओहो एकटा स्कूल में अध्यापिका अछि। ठीक छै, एहि चैप्टर से जे छै 2 से 3 मार्क के ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछल जाइ छै। तऽ एहि वीडियो में हम ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव दुनू बतायब ताकि जे पूछते तकर आंसर अहाँ आसानी से दऽ सकै छियै। जुड़े रहने के लिए YouTube app के बेल आइकन को प्रेस करें। पहिल क्वेश्चन अछि भोजन कथा नायकक पत्नी के छली। तऽ अहाँ सबके हम बता देलहुँ कि भोजन कथा के नायक जे राजमोहन झा छै, राजमोहन झा के पत्नी के नाम ममता छै और ओहो छै अध्यापिका। एहिके बाद दोसर क्वेश्चन पूछि सकैए अहाँ सबके कि भोजन कथा के लेखक के अछि। तऽ अहाँ सबके ई जानकारी तऽ हेबे हैत कि भोजन कथा के लेखक जे छै ओ राजमोहन झा। एहिके बाद 3 नंबर क्वेश्चन अछि रमुआ की छल। तऽ देखियौ रमुआ जे छल राजमोहन झा के ओहिठाम नौकर छल और एहि दुआरे एकर आंसर भऽ जायत नौकर। एहिके बाद 4 क्वेश्चन अछि ममता की करैत छली। तऽ देखियौ ममता अध्यापिका छलै ताहि दुआरे ओ कॉपी जाँचि रहल छली, तऽ एकर आंसर भऽ जायत कॉपी जाँचि रहल छली। एहिके बाद 5म क्वेश्चन अछि वएह क्वेश्चन के दोहरायल गेल अछि कि ममता ड्राइंग रूम में की कऽ रहल छली। तऽ देखियौ अगर पूछते ममता की कऽ रहल छली या ममता ड्राइंग रूम में की कऽ रहल छली तऽ दुनू के आंसर हेतै कॉपी जाँचि रहल छली। ठीक छै, एहिके बाद 6 नंबर क्वेश्चन अछि राजमोहन झा के जन्म कतऽ भेल। तऽ देखियौ ओहो चीज जानकारी अहाँ सबके दऽ देलहुँ कि राजमोहन झा के जन्म जे है 27 अगस्त 1934 ईस्वी के वैशाली जिला के बाजितपुर गांव में भेल। तऽ ओकर आंसर भऽ जायत बाजितपुर, अगर गांव पूछते तऽ बाजितपुर और जिला पूछते तऽ वैशाली। एहिके बाद 7म क्वेश्चन अछि राजमोहन झा के जन्म कहिया भेल। देखियौ ओहो सबके जानकारी हम दऽ देने छी कि राजमोहन झा के जन्म 27 अगस्त 1934 ईस्वी के भेल। एहिके बाद 8म क्वेश्चन अछि कि ममता रमुआ के की आने कहलकै। देखियौ ओ जानकारी दऽ दी अहाँ सबके कि रमुआ जे छलै नौकर ओकरा ममता पापड़ आनैके लेल कहलक, ताहि दुआरे एकर आंसर भऽ जायत पापड़। एहिके बाद 9 नंबर क्वेश्चन अछि लेखक क्लासक लेल की तैयार करैत छलाह। तऽ देखियौ लेखक जे छलै क्लासक लेल, चूँकि ओ टीचर छलै तऽ क्लासक लेल नोट तैयार करैत छलाह, तऽ एकर आंसर भऽ जायत नोट। एहिके बाद 10म क्वेश्चन अछि ममता कॉपी पर की चढ़बैत छली। तऽ देखियौ ओहो सबके जानकारी अहाँ सबके रहबाक चाही कि ममता अगर कॉपी जाँचि रहल छलै तऽ कॉपी पर की चढ़बै छै। तऽ कोइ भी आदमी अगर कॉपी जाँच करै छै टीचर सब तऽ ओहि पर की चढ़बै छै तऽ नंबर, ताहि दुआरे एकर आंसर भऽ जायत नंबर। एहिके बाद 11म क्वेश्चन अछि कि भोजन आइ कोन क्रिया के अंतर्गत अबैत अछि। तऽ देखियौ पहिले जे छलै लोक सब चूल्हा पर हंडी चढ़बै छलै, हंडी में पानि दऽ के भात सबके बनबै छलै खुद से, लेकिन आइ जे छै चूल्हा पर चढ़ा दै छै हंडी के और ओहिमे पानि चावल सब दऽ दै छै और जखन सीटी लागि जाइ छै कूकर में दऽ के तब उतारि देल जाइ छै, ताहि दुआरे ओ भोजन जे छै ओ अपने आप बनि जाइ छै। तऽ ई जे भेलै भोजन अखन छै यांत्रिक क्रिया के अंतर्गत अबैत अछि। तऽ ई इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि कि भोजन आइ कोन क्रिया के अंतर्गत अबैत अछि, तऽ एकर आंसर भऽ जायत यांत्रिक। एहिके बाद 12 नंबर क्वेश्चन अछि कथा में ममता छौड़ा ककरा कहने अछि। तऽ इहो जानकारी अहाँ सबके रहबाक चाही, कथा में जे छै ममता रमुआ के छौड़ा कहने छी, तऽ एकर आंसर भऽ जायत रमुआ। एहिके बाद 13 नंबर क्वेश्चन अछि कथा पल्लव के लेखक के अछि। तऽ देखियौ कथा पल्लव के लेखक जे छै ओ राजमोहन झा छै, तऽ ई जानकारी अहाँ सबके रहबाक चाही, तऽ आंसर भऽ जायत राजमोहन झा। एहिके बाद 14म क्वेश्चन अछि हम कटोरा उठा के एके सांस में बचल सबटा खाली स्थान पीब गेलहुँ। तऽ ऑप्शन में अगर दूध रहतै तऽ अहाँ दूध टिक करबै, तऽ की हेतै एकर लाइन के संतुष्टि कि हम कटोरा उठा कऽ एके सांस में सबटा बचल दूध पीब गेलहुँ, तकर आंसर भऽ गेल दूध। तऽ चलू ई छल एहि पार्ट के ऑब्जेक्टिव क्वेश्चन जैसे 2 से 3 मार्क के पूछल जेतै। और आप सब्जेक्टिव क्वेश्चन अहाँ सबके अगर पूछल जायत तऽ एगो इम्पोर्टेंट सब्जेक्टिव क्वेश्चन अछि जे अहाँ सबके याद रखनाइ जरूरी अछि। जेना देखियौ पहिल क्वेश्चन अछि कि भोजन कथा के उद्देश्य स्पष्ट करू। ठीक छै, एहि प्रकार से अहाँ सबके पूछल जायत और एक एगो हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन एक कथा में बतायब। तऽ देखियौ भोजन कथा के जे उद्देश्य छै एहि के बारे में कहै छै स्पष्ट करै लए। तऽ देखियौ भोजन कथा जे राजमोहन झा द्वारा लिखल गेल छै ई जे समयक परिवर्तन संग बदलक परिवारक परिदृश्य निरूपण करे के चेष्टा में छै। ठीक छै, पहिले जे नारी छलै ओ अपन पति के सुख के लेल, अपन बाल बच्चा के प्रसन्न करे के लेल ओ राति दिन अपन मेहनत करै छलै, ठीक छै, और ओकरे पीछे बेहाल रहै छलै। ओ अपन असीम प्रेमसँ बच्चा समाज के अंतर्गत जे छलै ओ निर्माण करै छलै नया नया समाज के, ठीक छै। मुदा आइ जे छै परिदृश्य बदलि गेल छै, ठीक छै। अखन जे छै जे कोनो माने मतलब नहि रहै छै, जेना मर्द काम करै छै तहिना औरतो काम करै छै आइ काल्हिमे, ठीक छै। तऽ एहि हिसाबसँ खेनाइ जे छै सौंप देल जाइ छै नौकर आओर सब पर, कियाकि नहि औरतके समय भेटै है नहि मर्दके समय भेटै है, तऽ नौकरके लेल ओ भोजन बनबैके काम सौंपि देल जाइ छै। तऽ की होइ छै, दुनू आदमी थाकल ऑफिससँ अबै छै तऽ जे नौकर बनेने रहै छै खेनाइ वएह खाय पड़ै छै। लेकिन पहिले की छलै कि औरत जे छलै ओ घरके काम काजमे रहै छलै, तऽ ई होइ छलै कि पुरुष लोग जे छै अबैत रहै, अबै छलै तऽ की होइ छै, तऽ पहिले ठाँव कऽ के पहिया दऽ के आओर पानिके लोटा दऽ के ओकरा बैसै लए दै छलै। लेकिन आइ काल्हि से तऽ नहि होइ छै, कियाकि बनबै छै खुद खेनाइ नौकर सब, तऽ अपना जे छै पहिले जे छलै तिलकोरक तरुआ सब बना बना के दै छलै, आब तऽ कोनो तरुआ नहि, आब जे आनि के देबै सएह अपन नौकर अपना हिसाबसँ बना के खाय लए देत। लेकिन आजुक जे समय छै ओ इएह बीतै छै, ताहि दुआरे कहै छै जे यांत्रिक क्रियाके अन्तर्गत आब भोजन आबि गेलै कि कुकरमे दियौ, सीटी लगतै आओर उतारि दियौ, अपने अपने बनि जेतै खेनाइ। तऽ इएह सब एहिमे बतायल गेल छै कि पहिले ठाँव कऽ के देल जाइ छलै, लेकिन आब जे छै कोनो गम नहि पत्नीके नहि पतिके, बच्चाके ओतेक प्यार नहि भेटै छै जतेक पहिले मिलै छलै। तऽ समयक जे परिदृश्य छै ओ बदलल दिखायल जाइ छै एहिमे, ताहि दुआरे ई भोजन कथा लिखल गेल छै। तऽ भोजन कथाके लेखक के छै तऽ राजमोहन झा। तऽ अहाँ कुछ इस प्रकारसँ उत्तर लिख सकै छियै, एना तऽ हम समराइज कऽ के बतेलहुँ। तऽ देखियौ भोजन कथाके उद्देश्य स्पष्ट करू, तऽ अहाँके उत्तर कुछ इस प्रकारसँ अछि, अहाँ लिख सकै छियै। तऽ हम धीरे धीरे अहाँ सबके बढ़बै छी, तऽ अहाँ सब वीडियोके पॉज कऽ के जरूर लिख लेब। तऽ देखियौ कुछ एतेक छै, एना अहाँके बहुत नहि छै, कमे छै। तऽ चलू एहि वीडियोमे बता देलहुँ भोजन कथाके ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव। अगला वीडियोमे बतायब अगला चैप्टर के ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तब तक के लेल धन्यवाद, जय हिंद।